केकरो नहि देखै छियै अङ्गनामे। इहो मौगी भरि दिना लोके के देहरी दुआरमे बैठल रहै छै, या ई जे एकटा छै मुनसा, ओकरा तऽ दारू भाई कुछो सुझाइ नहि छै, आ जतेक काम छै तऽ हम करी तना हमे घरके नौकरनी। बदर खसुआ बियाह कर लेलकै दू दूटा आ दारू पीने घुरै छै। आइ अब यही लड़ना से मारबै ने, तब देखियौ ओकरा कथी होइ छै। कने गेली गे गे गाम वाली? मर तर गेलै कथी कोरनी दुनिया के मोगी कोरनी। कथी भेलै? कथी भेलै? हम करै छियै आ तू दुनिया के घर में बैठल घुरै छी आ बात सुनै घुरै छी ने। की पर के करबे काम? चलू सिया से तनू बो भए गेलै। चोरा साया पता दारू पीने घुरिया। एहन मोगी हम कतौ ने देखलियै। आइ आबऽ दही, आइ मुनसा के झटिएबै आ तब देखी कतऽ छै आ नहि छै अखन तक। जखन ते घर चलि आबै छियै तखन ते टेंशन हेबऽ लगै छै। हमरा तऽ मन होइए घरो ने जायब। जखन ते घर जाइ छियै तखन ते दुनू घरवाली किच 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 करैत रहै छै। जखन ते घर जा लगै छियै तखन ते हमरा टेंशन हेबऽ लगैए। जाइ छियै तब तऽ पीट ना सुनते। तोरो के कथी करै छी? या देखियौ। डांस करै छी। दारू कथी पी के करै? चला ने भात खेबै, भूख लगल। भात खेबै, भूख लगल। लीन के रखने छी भात? हँ, भात खेबै। मन तऽ होइया भात। भात खेबै, भूख लगल। पका के रखने छी। बड़ी जोर से भूख लगल जाय। कहीं मुंह देखै छी केहन छौ भात खाय वाला? नहि देखै छी ऐ के छै। तोरा लाज शरम होइ छौ कि नहि होइ छौ? यार, कथी के लाज हेतै से? कथी ई दीदी का बियाह कर लेने छी आ दारू के पीने घुरै छी से तोरा मन मतलब में कथी भेल छौ? दू दूटा बियाह कर लेलियो हम, केना खेपलबो सोचै छियो हम। दू दूटा बियाह कर लेलियो हम, केना खेपलबो सोचै छियो हम। टेंशन से हम दारू पी लेलियो, टेंशन से हम दारू पी लेलियो, तोरा सबके चक्कर में पड़लियो। खूब बहुत बहुत नहीं मार ना तो पीबै ना, टेंशन दै छी तऽ। टेंशन तू कथी के टेंशन है तोरा के? सब दिना तू घटिए में दारू पीने घुरबे। नहीं मारले बो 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 नहीं करबो कही कतबो करलही। देख। कतबो कहलियौ पीछा न छोड़ली। हम तऽ के तऽ तोर कने तऽ के तू नहीं छोड़ली पीछा। हमरे कहै छै। हम कहानी नहीं छोड़ली एकर पीछा। सब दिन दारू पी। तऽ दारू पीते तऽ नहि पीते तऽ कथी कते टेंशन दै छै दुनू। कथी के एकटा टेंशन दै छियै तोरा कान में, के? एकटा दै छियै कान में, तऽ हम पागल हेबै कि अथी हेबै? सब काम तऽ हम ही करै छियै। हाँ, का भीड़ पर है केकरा? मर्दावा के भीड़ पर है। मर्दावा के। कथी के भीड़ पर है? अपना कथी सब के? घर में काम करती से हटा होइ छै, हमरा बाहर खटऽ पड़ै छै। दारू पिए के भीड़ पर है। भट्टी वाली संगे। देखो कि छुट्टे खोल दे। केना केना भोकै छै आ रात मिस्त्री में खटै छियै, ओ सब ईटा तितरेवा ढोबऽ पर हमरा भीड़ में पड़ै छै भीड़ काम में। पर है कान भोकबो न सुगल है के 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 रहि देबे। आबै छै तऽ कहियो जाइत नहि दै छी दू टा घर वाली से एक एक टा के एकटा ई टांग में एकटा में। बेसी नहीं बच। दारू पी के तऽ जानि देबै एकरा कहानी। देखी भरि दिना काम करै छी हमरा के मारि मारि के आ दे दुखाइ छै। एकरा दे दुखाइ छै। उड़ाड़ दियो मुँह में। हमर पाछा की की करै छी, छौरा सबसे गप करै छी, हमर बारे में की की बोलै छी, दूटा हमरा नौकर समझै छी। हाँ। भोग उ मारबे करी तू हम मार करना। तू भगेली तही ने त दुनू नै हेबे वही ने। केहन घर वाली सब पढ़ ले गेलै रो। जो करिया ले नहीं करबो। त तोरा नहीं देखे छी केना घरवाली। इहो त है ना इहो बिगड़ल ने चाहे दिने दिने। गोपा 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 नहीं माने गोपा गोपा खाली मारबे करे गोपा गोपा। दुईटा दांत ऊपर का टूटले त एकटा मुंह के मारल नीचे के दांत तोड़ देबो। हां पीटे कान पट्टी झाड़ देबो। टेंशन है छै त न पीबे दारू। ए तोरा के कते के टेंशन? केना के पालबो केना के राखबो से हमरा उ अथी भीड़ पड़े ना। दारू पिया क बियाह त टेंशन भ जाए कखन तो नहीं पुरेते कुछ तो दारू पी चल ना संगे बैठ के दारू पियै छै भट्ठी वाली में। दोने के टेंशन दूर। कहै छियै नहि घर जखन ते आबै छै तखन ते हमरा और टेंशन बढ़ि जाइ छै दिमाग बढ़ जाए त जो ना भट्ठी वाली में रहिया वो त दारू पियै रहिया बैठल रहिया। हम भागिए हम जबो न भाग जो चल कमा के के खिएतो त भागि देबो त। आप दे ना भगवान टांग हाथ नहीं देने छै। तो नहीं तो कमा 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 के हम नहीं कर सकते। हां तू बैठल रहे घर में दारू पी के। छोड़ भी नहीं छोड़ दारू सामने तो मार मार के बेटा दारू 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 बोला कभी तो भाग जेबो। भाग जो टांग हाथ के दारू पिए छी काम धंधा नहीं छो दारू पी भट्टी वाली के संग। हम बोल तो करा खाना बुझली के लेकिन हम यहाँ मार तार नहीं खेला। दारू खेबे दारू नौटंकी नहीं खाए छी घर में आके खेल के चल जाइत रहबो। नहीं मार हे तो करा खाना हम जाइ छियो। जो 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 हम बताए छी त ठीक है मैं कम खाऊ लेकिन लेकिन हम तो हाथ में हम नहीं खाओ बुझली के रखे दारू पी छी दारू चार नहीं तन। दीदी सच में भाग जेते तो अपन के केना होते? वह तक मारे ले त मार ले लिए और कत चल गेलै या नहीं एना कर ना चल अपनो के दुनू गोरे एकरा घुरा के आनै छी के आ तब आई दिन से झगड़ा नहीं करम। तू मिल के काम करी आ हमहू मिल के काम करब। हम तो करे छी तू बेसी बजै छी। आ ओकरा कहियो ने दारू पीला जाले देम ओकरा संगे संगे काम करे तब नहीं जेते दारू पीले के ले। चल त चल चल समझा बुझा के आनै छी ओकरा अपना के संगे संगे काम कराबे त दारू पीला नहीं जेते। कतबो करबी त घर वाला घरे वाला है छै ने कमा के त वहे आन के दै छो आन के भगा देबी मार पीट के झगड़ा करबी त गांव समाज के लोग कथी कहतो? हमरा के सब दोस्त कहतो दुनू सौ तीन झगड़ा करे छै आ घर वाला के मारे छै मिलके तोरे हमरे गलती कहतो लोग। चल केनो के फुसला पनिया के आनै छी। सर के जे हम बाबाजी भ जेबै के एहन बहुत सब मार खाइत रहते दिमाग खराब। बाबाजी भ जेबै त सर के दहियो चूड़ा पबबै दहियो चूड़ा चटबै एहन बहुत हाथ के मार खाइत रहते दिमाग खराब। कोना गेलै के गे ओता गे या रुकू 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 ना ए या हम चोरा कटा लेबो याउ ना त याउ ना। हे भगवान तोरा कटा लेबो बाजी लग गे कहो ना गे ए या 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 कुछ नहीं कर या ना याउ ना नहीं मारब याउ ना मार दी तो नहीं मारब याउ लाठी ले लेती से हमार डर है ई लाठी दे तुम के फेंक नहीं नहीं मारब या फेंक दे लाठी देखो फेंक दे आओ। हम जाइ छौ बाबाजी बन जो आप मार भी तो बाबाजी अब नहीं मारब कहियो कहू दारू नहीं पीबै संगे संगे बैठ के काम नहीं करबो पीबो दारू नहीं पीबै ना कहू संगे संगे बैठ के काम करबै संगे संगे बैठ के काम काम करबै ना। हां करू कहीं नहीं करबै गलती नहीं करबो। उठ बैठ कर दीदी ए गे दीदी गलती त तीनों गोरा के छी। एकरा के मात्र कैला उठ बैठ कराई छी गलती त तीनों गोरा के छी। छोड़ दे उठ नहीं कर चल चल घर चल। भूख लगे छी ना अहाँ के? भूख लगल। दारू पिए छी तऽ देख। कथी देख? सब दाग मुँह देखना मुँह देख केहन ना, छौ। सब दागे लगै दाग। छै 80 बरस के बुढ़वा देखा, एकोटा धिया पुता भेले नहि छौ। आ दूटा घरवाली भेलै तऽ बूढ़ नहि हेबै? दारू पिए छी तऽ मारिते मारिते बूढ़ बना देलियै सब दिन। मारते मारै छी तऽ बूढ़ मारते नहि मारते हेबै? नहि, दारू पी के। तोरे लागी कहै छियौ ना। भूख लगै छै। जो खाइ लेल बला आनि दे जो। रह, हम खाना लेके आयल छी। मारिते मारिते लटा देलक हमरा देह। देख तऽ कते मोट छलै, केहन भऽ गेलियै। तू दारू नहि पीती तऽ नहि मारि खेती ने। कैले दारू पिए छी? हमरा टेंशन भऽ जाते ये। टेंशन? दूटा घरवाली छी। टेंशन होइ छौ तऽ हमरो के कहबी तब ने बुझबो तोहर टेंशन। आ तू दारू पिए के जाइ छी आबै छी तऽ उ कहै टेंशन कथी? दारू पी के कथी होइ छै? तोरे शरीर में असर करतौ ने। हम दारू पी के लोग केहन केहन बीमारी होइ छै। आ तू जे दारू पीबी आ तोरा कथी भए जेतौ तऽ हमरो के केना के रहबै, कहतऽ से सोचै छी? तू अपन लागी तऽ नहि सोचै छी, हमरो के लागी नहि सोचै छी। आब ओ भेजा में घुसलौ कि नहि घुसलौ? घुसले की। तऽ आब नहि करबी ने एना? नहि, नहि पीबै, बड मारै छी। आब नहि मारबो। तू दारू छोड़ देबी ने तऽ तू मारो खाय ले छोड़ दे। आब नहि पीबो दारू। मार ली तऽ हमरा बड़ी कस के चोट लगल। ये तो देखे ने, बड़ी तक तो चोट लग तू रहा। कैला कानै छियै? नहि कानू ना। आब आब से नहि मारबै, गलती भए गेलै। देखू तऽ कान पकड़ै छियै। आ तू छोड़ा से गप करै छी तऽ हमरा छाती दू टुकड़ा होइत रहैया। धो छोड़ा और संगे कहाँ गप करै छी? तऽ दियो और रहै छै तऽ कखनी तऽ जिसका दै छै। कतौ जाइ छी तऽ भाय भेट जाइ छै तऽ ओकरो संग गप नहि करू? घरवाली तऽ तोरे छियौ ना। हाँ, हम कहै छी दोसर छोड़ा और जे गप करै छी। खाली गलते सब सोचै टेंशन छोड़ा छै, मुंसा दारू के पी। दिमाग में तऽ यार रहै छै। तब ककरो दारू संगे पी बात लै देखल छियै हमे। तऽ नहि पिए आज दिन से नहि दारू। पीबै। आ कहियो ने गलत सोचिए। नहि, नहि, नहि। कहियो ने जेबो तोरा छोड़ के। चल न तऽ घर चल, भात देख, खाना चल।